प्रदेश नंबर 2 के अर्थमंत्री शैलेंद्र प्रसाद शाह आ आम संचार प्राधिकरण के अध्यक्ष श्याम सुंदर यादव रूपनी गांवपालिका वार्ड नंबर 4 भथौल स्थित शिव शनि मंदिर के शिलान्यास केलनि अछि। दुनू गोटे संयुक्त रूप में शिव शनि मंदिर के एक कार्यक्रम के बीच शिलान्यास केलनि। रूपनी गांवपालिका के अध्यक्ष हरेराम यादव के उपस्थिति में मंत्री शैलेंद्र शाह आ अध्यक्ष श्याम सुंदर यादव संयुक्त रूपे शिव शनि मंदिर के शिलान्यास केलनि अछि। रूपनी गांवपालिका के 3 लाख आर्थिक सहयोग से निर्माण भ रहल शिव शनि मंदिर के भव्य कार्यक्रम के बीच शिलान्यास संपन्न भेल। रूपनी गांवपालिका वार्ड नंबर 4 स्थित छपकी आ भथौल के स्थानीयवासी सभक उपस्थिति में मंत्री शैलेंद्र प्रसाद शाह आ आम संचार प्राधिकरण के अध्यक्ष श्याम सुंदर यादव संयुक्त रूपे मंदिर के शिलान्यास केलनि। नमः प्राच्ये नमः आवाच्ये नमः प्रतीच्ये नमः उदीच्ये नमः ऊर्ध्व ब्रह्मणे नमः अध्य अनंताय नमः। भूरसि भूमिरसि दितिरसि विश्वधाया भुवनस्य धातु तां ते मां पद्म देवाय हविखा विधेम पृथ्वीता धिता लोका विष्णुं च त्वं धिता त्वं च धारिमां देवी पवित्रं कुरुचासनम। नमः ज्योति सूर्य सूर्य ज्योति द्वार दीपक। रूपनी गांवपालिका वार्ड नंबर 4 स्थित भथौल में शिव शनि मंदिर के निर्माण भेला से ओहिठाम पर्यटक के विकास, खास कऽ कऽ धार्मिक पर्यटन के विकास हैत से स्थानीय सभक कहब अछि। मंदिर के निर्माण काम शुरू करऽ के लेल रूपनी गांवपालिका द्वारा छुटियाल गेल 3 लाख बजट कम हैत से स्थानीय सब अपन गप रखलाक बाद प्रदेश सरकार के अर्थमंत्री शैलेंद्र प्रसाद शाह एहि मंदिर के पूर्णता देबाक लेल प्रदेश सरकार जरूर लगानी करत सेहो आश्वासन देलनि। गणेश नमः नमः सयोना पृथ्वी नो भवानी निवेक्षरा निवेशिनी जसन शर्म सप्रथा पृथ्व्यै नमः। एतानि पाद्यार्घाचमनि स्नान पुण्डाचमन्यानि पृथ्व्यै नमः। ईदमनुलेपनं पृथ्व्यै नमः। ईदमक्षतं पृथ्व्यै नमः। इदं पुष्पं पृथ्व्यै नमः। एतानि गन्धपुष्प धूप दीप तांबूल तथा भाग नानाविध नैवेद्यानि पृथ्व्यै नमः। एक पुष्पांजलि पृथ्व्यै नमः। नमः मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जतर्जितं पूर्णभवतु तत्प्रसादं महेश्वर आयुरोग्य ऐश्वर्य धन धान्यं सुदान बहु रूपं देहि यशो देहि भाग्यं केशव देहि मे धनं देहि धनं देहि 500 पैसा त भौ न। हां तो पैसा ले वही इंडिया से देश में खाद नहीं। नवोदय अग्रहण मासे शुक्ल पक्षे दशम्यां तिथौ एतद् ग्राम ल मिस्त्री तकर बाद प्रसादी सरिया ठीक छ। जय शिव शनि बाबा की जय, शिव शनि बाबा की, सबको दुखारता की। सर ओ अंकल आब न आगू। पैसा ना जाता फोटो खींचबे कभी तो कौनो।